हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। एहि दुआरे वीडियो हिल रहल है कियाकि हम छी, देखियौ ई पथरीला रास्ता पर जा रहल छी, देख रहल छियै। आ की करऽ जा रहल छी तऽ हम जा रहल छी राहरि काटऽ लए नाना रङ्गक हथियार लऽ कऽ। हमर भाय साहब आगाँ जा रहल छै, तऽ देखबै छी। अरे बाप रे बाप, गहूँम कखना हरबा दुख मोर हे भोलानाथ, कखना हरबा दुख मोर, दुख ही जनम। ई सब जे मैथिलीमे गाना छै, आहा हा, वाह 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 वाह, आनन्द आबि जाइ छै। बहुत बढ़िआँ। देख लियौ जे सौन्दर्य छै। एकटा चीज देखबै छी, देखियौ, कहलहुँ हेँ जे ढेपाके बारेमे। देखियौ हैया सबके गौर करैत होइत, देखियौ हैया फाटल छै आओर कैमरा लऽ नहि पाबि रहल एकरा। नाना जगह पर भऽ गेलै। हम अहाँके फोटो देखा देब। देखियौ एहिमे, देखियौ क्लियर देखाइत है। देखियौ हैया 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 हैया। आह, लेकिन दाइलो तऽ हमही खेबै ने यौ। साइकिलके जेना पकड़ने छियै ने तऽ जे ग्रिप छै से गड़ैए। लेकिन जय मिथिला, जय मैथिली, जय किसान, जय जवान, जय भारत, इएह सोचिकऽ खेती करै छी। हँ, आ नहि जँ करबै तऽ बहरिया जकाँ कीन कऽ खेबै यौ। अहाँ सब कमेंट करू तऽ। हँ, गाँवमे छी, 5 बीघा खेत अइ दाइ बाबा सबके देल, अपने तऽ एखन कीनऽके सोचबो नहि सकै छी। आ देखियौ हमर भाय साहब पहुँच गेला हँ, ई सोचैत जे आब एकरा कम्प्लीट कयल जेतै। हँ, आइ फुल ब्लॉग बनबाक छै बाजी। पप्पा नहि छथिन, पप्पा नहि छथिन एखन खेत पर। एकर बारेमे अहाँ की कहऽ चाहि रहल छियै? किछु। आब लऽ लेल गेल हथियार बौआजी द्वारा, आब हैत राहरिके कटैया। आ साइकिल हमहूँ लगा लै छी, नहि तऽ पता चलल राहरि बाधमे। एगो ई खेतमे हमसब कटलहुँ हेँ आइ भोरमे, ठीक छै। आ काल्हि खनी जे खेतमे कटने रही ओ बड़का कोला छै उम्हर, ओ खेत अहाँ सबके देखायब। पहिले देख लियौ, कटनाइ चालू करबै, ठीक छै। बनल रहू चैनलपर। आ धन्यवाद। खत्म हो गया दोस्त पूरा। देखियौ पूरा एकदम समाप्त, खत्म कऽ देलियै कोला। बुआ जी केहन लागि रहल है अहाँके राहरि पूरा कटला के बाद? गजब। घर चलल जाय कि बड़का कोला चलल जाय? घर चल ना। खत्म हो गया गाइस पूरा। उफ।